मैया गे मैया, चार पाँच गाँव घूम लेली आ एको गो बच्चा हाथ न लागल। न जाने के कर मुँह देख के हम आइ उठलियन। आ अगना में देखत है एगो ने एगो तो बच्चा के हम आइ पकड़िए के लऽ जेबै। ऐसा न है कि हम अलिए तऽ हम खाली हाथ घूम जेबै। हल्ला कऽ कऽ देखै हस। कहाँ गेले गे साई दुलरी सब? गे भाई दुलरी, साई दुलरी, ससुर दुलरी सब गे कहाँ गेले गे? गे गे सूत गेले हमरा देख के। दूर जो गे, न जा दे लेबो गे। एगो फूल के लेबो 50 टाका। गे साई दुलरी सब गे आ ना गे। के छियै? कहाँ चल गेले गे? कोई छे ना गे? ये हैया छियै। ओ गे साई दुलरी, कथी करे लगले रे गे भाई सुर दुलरी, बोल ना। खाना बनबै छियै घर में, की भेल? आ या या गे आ ना, बस ना त बतबो गे। कथी लाइलियै हन? गे हमरा देखत नहीं है कि हम कथी है से। ये कथी लाइलियन बहिन दाय? आ गे हमरा देख के न पता लागे हो कि हम के है से। गे हम गोदना गोदत है, आ ना गोदना गोद दै छियो, आ ना। नहीं नहीं नहीं, हम नहीं गोदना गोदे। गे मैया गे मैया गे साई दुलरी, मतारी तोरा सिखा के न भेजल को गे। गोदना गोदै भी त मरला के बाद सब सब कुछ छीलै होतै, लेकिन गोदना जे हौ न साथे जतौ। आ गे साई दुलरी, एतबे ने बैठ बैठ बताबै हम छी। की बैठम? बैठ ना सुनू। गे साई दुलरी, ससुर दुलरी, बैठ बैठ। ये एक बच्चा के हम माय छी, हमर लड़का जे छै से एते गो या तऽ हमर माय सिखा के भेजतै। हम ने गोदना उदना गे गोदाबै। सुन ना गे, गोद दे जे देबौ त गोर गोर दे में गोदना जे शोभतौ त भतरा या तो कहीं से त बड़ दुलार करतौ। गै दाय, हमर भतरा जे छै से ई सब बहुत जे छै से घृणा मानै छै, केहन गोदना होइ छै नहि होइ गे छै। मौगी के सिंहार पेटार मर्दावा के सोहात होई। हमर सिंगार पेटार हमरा घरवला के नहि नीक लागै छै, तें हम नहि गोदेब। ए गोर की नखरा न कर, ला ला तू जेहे देबे से हम लऽ लेबो, ला गोदत है। ये हम कुछो नहि देब, हेबे जाओ, हमरा बगल वाली साउस छथिन, हुनके अंगना में ओकर पुतहु सब गोदै। देख एना न बोले गे सही दुलरी, हमरा बोहनी खराब न करे। हम गोद दे हतियौ, तू हमरा न कुछो दिहे, चल हम फ्रीए में गोदत है। ला तू बोहनी करे दे गे सही दुलरी, ला। की भेलै गोदना? की भेलै? हमरा की करतै समझ नहि आबै छै हमरा तऽ। गे न डरे गे, गे का करबौ तोरा, हम काट के खा जाबौ, न डर ना। गोदना गोदावत हवी ना, देखै नै छै गांव में कितना गोदावत है। नहि, हम अहाँके सीधा दऽ दै छी। जे तू बड़ी नखरा वाली है गे, बैठ, बड़ा छम छम करत है। ला हाथ ला। इतना कहत है कि हम चार गांव बौआ के लिए बोहनी कर गे, तो तू बड़ा भाव खात है। ला। गे माय गे, की करबै? अब देखे तोहर भातार आया तो कते मानतो। चल दांत पर दांत बैठा के रख गे। गे माय गे, हमरा की करबै अहाँ ये? ये का करबौ? भतरा के की नाम है बोल, हम लिख दत हतियौ। हमरा भतरा के नाम छै चूना लाल। आ चूना लाल? हाँ। बड़ नीक नाम। चल दांत पर दांत बैठा के रख, बर्दाश्त कर तनी, दुखतौ चरचरतौ पर परतौ तऽ शौखो करबिही ना। भतरा के नाम लिख दै छी। उतर हीरा है से जी ये का भेलो गे? बड़ छटपट छटपट करत है। नहीं। लागत एगो तोरे शरीर हो। ये ना जे छै से करबै, देखियौ तऽ। है लगे ला छेद अध एगो। कछुआ न छोड़े ना गे। नहीं, हम नहीं बदल गे। साई के नाम कम से कम जोड़वा ले गे, न त साई बमे न पटतौ गे। मौगिया बड़ दुलरी छे तू, चल ला इधर। हमरा एहिमे गोदाम, हम नहीं गोदाम। है लागे साई दुलरी बड़ी ना खड़ा करे छे। हम आके ला ना गे, जे फ्री में गोदत हइयो तो तोरा भाव बढ़त हौ। ला पकड़। गे माय गे। गोदना छोड़ के कैसे हम चल जबौ? चल। ये तोरा हम कहलियो ना, तू दांत पर दांत बैठा के रख, आ तू छटपट छटपट काहेला करत हई गे? आ ओना में सुइया भोकाए ना जातो। टाइट से हाथ के रख, दांत पर बैठा के रख। उतर हीरा है से एक नटिनिया रे जान, रे जान एक नटिनिया रे जान, रे जान, रे जान बैठी रे गेलै कदम बिरछिया रे जान, रे जान बैठी रे गेलै कदम बिरछिया रे जान। कहाँ गेल की भेलै सोनारी पुतहुआ रे जान, रे जान सोनारी पुतहुआ रे जान, रे जान कौन रे सोनारी गोदाना गोदेतै रे जान। आब हमरा रे बर्दाश्त जान। ये कोनो छटपटा ना गे, बड़ा डांस कर रहती तू। तोरा से कोमल कोमल लड़की के हम गोद के एलियै। हमरा एको बड़ा इहो ने करकैये। ये फूलल जाइए ये। ये चल चल, बड़ कोमल बदन वाली हती। सुन, ये भतरा तोहर कहाँ रहे होगे? ये हमर भतरा अखनी गेलखिन हन बाजार सब्जी लाबै ला। बाजार गेलौ? हाँ। आ तोरा ससुरा जे हौ से? ससुरा नहि छथिन, ओ जे छै से। आ तोहर बुढ़िया ससुरानिया? नहि छै, 1 साल भेलै हन, हमर सास ससुर दुनू जे छै से चलि गेलै। आगे एते बड़का अंगना में तू अकेले रहे हथी गे? की करिए। आगे सुन सुन, आँय? तोरा एकोटा बेटा बेटी हो कि न गे? अहाँके तऽ पहिले कहलहुँ जे एते टाके हमर जे छै से बेटा छै ने एके गो, बड़ दुलारू हमर बाबू छै, आ पढ़ै लिखैमे मत पूछ एते टैलेंट छै हमरा बेटाके। ओ बड़ नीक बड़ नीक, पढ़ा लिखा बेटा के अच्छा संस्कार बना। हाँ। और अच्छा काम देतो ना गे। हाँ। कहाँ हो तोहर बेटा? अहाँ देखबै हमरा बेटा के? देखा देबे तारो अच्छा ना नजर गुजर उतार देबो तोरा बेटा के। हाँ। अहाँ नजरो गुजर उतारै छियै? आगे मैया गे मैया, हम एहन नजर गुजर उतार देबो। हाँ। कि सात घर के दुश्मन रहतो, केहन डांस जोगिन रहतो, तोरा बेटवा के न लगतो। आँय, ये बहिन दाय, हमरा बेटा के तऽ से तऽ बड्ड नजर जल्दी जल्दी लागि जाइ छै। हाँ गे, जनै छियै से ठौकी सब पर नजर गुजर के कार होतो दुश्मन सब के। हाँ, हाँ, सब हाँ। कर दैत होतो। हाँ तऽ ठीक छै, हम बजा दै छी। ठीक होता। रे बौआ आदित्य, आदित्य रे। की बौआ एने आ बेटा। हे देखियौ, इएह हमर बेटा छियै। आँय? कते सुंदर कहलो ने, हर गुण के जे छै से भरल हमर बेटा छै। इहे बेटवा हौ तोहर? हाँ। अरे बबुआ इधर सुन, इधर सुन। के नीक से नजर उतारि देबै। अरे रे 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 रे। के नीक से हमरा बेटा के झाड़ि देबै। बुधनी, तू सोचे की छै? अगर एहि बच्चा के तू गायब कऽ देबही तो तोहर सारा सपना पूरा भऽ जेतौ। जे तू ख्वाब देखै छै करोड़पति बनऽ के, से सपना तोहर बहुत जल्द पूरा भऽ जेतौ। ई बच्चा लाखों में नहीं करोड़ों में बिकतै बुधनी, करोड़ों में। एक बेरी तू बच्चा के गायब कर, फेर देखी तोरा करोड़पति बनै सँ कोई नहीं रोकि सकै छौ। सही कहै छै, हमरो इहे मकसद या। हाँ, कनि बढ़िया से नजर उतारि दियौ हमरा बौआ के। फिर से बोलते हो वहाँ से आओ। हाँ, कनि बढ़िया से नजर उतारि दियौ हमरा बौआ के। एक से उठो। हाँ, कनि बढ़िया से नजर उतारि दियौ हमरा बेटा के। गे तू काहेला छाम छाम करत है, तू काहेला चिंता करत है? तुहार बेटवा के हाँ। ककरो ना नजर लागे देबौ गे। हाँ। खास करके तो तोरो ना लागे देबौ। चल बैठे। बौआ तू पढ़ै लए जा, हम आबै छियै। आगे पूरा कर देत हतियो ला। ये बड़ दुखाइए, रहने दियौ ने। गे कनिए कष्ट कर ना गे, थोड़ा ही तो हौ लिखे के कैला छटपट करै छी। तोरे दुखात हौ, सखो करबे आ दर्दो न सहबे त केना काम चलतै गे? पूरा तऽ देखियौ लिख तऽ देलियै एतेक दूर। आगे रुक रुक, एगो अक्षर छूट गेलौ। ई जे लिख देबौ। हाँ। त तोरा मर्दा से तोरा भातरा से हाँ। खूब टाका सेट रहतौ, भेल लड़ाई झगड़ा न होतौ। नहि, हाँ, कहियो कहियो लड़ाई झगड़ा ठीके होइत रहै छै, तऽ लड़ाई झगड़ा आब नहि ने होतै कहियो गे न होतौ गे, गे तोर भातरा त हाथे पर रखले रहतौ तोरा। लाख लाख शुक्रिया ये बहिन दाय, हमरा जे छै से बेटो के अहाँ नजर गुजर उतारि देलियै, आ हमरा घरो वाला के जे छै से मति भन्ने जे छै से घुमि जाय। चुप, हमरा पूरा करे दे आ डिस्टर्ब न करही। हाँ हाँ ठीक। गोदना गोदौनी कुछले बेंगे नटिनिया रे जान, गोदना गोदौनी किछले बेगे नटिनिया रे जान, रे जान रे जान किए रे लेबे जल्दी जल्दी बाजे रे जान, रे जान किए रे लेबे जल्दी जल्दी बाजे रे जान। ओ गोदाना गोदौनी लेबो काना दुनु सुन मारे जान, रे जान काना दुनु सुन मारे जान, रे जान रे जान रे जान और लेबौ धान। दाना के रसिसवारे जान हो गेलौ। आब दान दक्षिणा दे, हमरो दोसरा द्वार देखे के है गे सै दुलरी, जल्दी जो। बहिन दाय, अहाँ कहलियै जे एको गो रुपैये नहि लगतै, फ्री के अहाँ तोरा हम गोदि दै छौ, तऽ आब हम कतऽसँ पैसा देब? ए सुने ना, रुपैया न हौ तोरा घर में? नहि, जे पैसा रहै से हमर घरवाला लऽ कऽ बाजार चलि गे गेलै। सै दुलरी, ई कान के दाना दे। कान के? हाँ गे। जे दाय के दाय, ई हम नहि देब, ई हमरा जे छै से दुल्हा के निशानी छी। अच्छा सुन सुन गे, चार गांव बवाइला के बाद हम तोहरा से बोहनी बोहनी क लियै गे। चल चल, कम से कम हमर बोहनिया के फ्री न जाय दे, तोरा से हम बोहनिया क लियै हन गे सुनरी। जा जा जल्दी जा। ठीक छै। जल्दी हम आबै रुपैआ छी। बा। हम काकी आ से देर ना करिए गे, न त हमरा रात कर दी, हम यहीं पर बैठल बैठल हम रह झट जाए। दन जाइ छियै, काकी से 11 रुपया लऽ कऽ पट सन अहाँके हम आनि कऽ दऽ देब। अच्छा जो जो, जल्दी आबिए। ई मौगिया के आवे से पहले एकरा बेटवा के लऽ कऽ भागे के चाही, कोई आ जाए से पहले निकल जाए। अरे बबुआ, अरे बबुआ हाथी रे, अरे सुन सुन रे बबुआ, इधर आब। ल ल ल ल ल बबुआ, बेटवा इधर सुना, इधर सुना बबुआ, बैठा बैठा बबुआ, तू बारा नहीं खाऊ रे। रे सुनू रे, सोनू सोनू सोनू, तू बड़ा मस्त हौ रे। अच्छा बबुआ, ई बताब तू काथी काथी से खाइ छ बौआ, बोला। चॉकलेट, बिस्कुट। चॉकलेट खाइ छ, बिस्कुटो खाइ छ। अच्छा बबुआ, तोरा ला हम बिस्कुट लाइल छी, खैबा ना बबुआ? हाँ, बड़ा होशियार बबुआ है, बड़ा होशियार बबुआ। अभी ई चार दक अभी हम एकरा ला मार दे, ई लाखों के संपत्ति है, एकरा में हाथ न। अला बबुआ, बिस्कुट खा। ई तऽ महकत है। अरे न रे बबुआ, ई सबसे अच्छा बिस्कुट है रे, न महक तो खाला खाला बबुआ खाला। हाँ आ देखा बबुआ, सब रंग के बिस्कुट खात है ना, ई बिस्कुट के एहने स्वाद है। खाला खाला सोना, खाला खाला, खा खा बबुआ खा, जल्दी जल्दी खा बबुआ, न तो हम चल जाइब, तोहन मम्मी आई ना तो हमरा पैसा देते तो हम चल जाए। कहीं मोगिया न आ जाए। आजा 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 आजा। अब किधर से भागब? अरे रे रे, ई इधर तो, इधर तो घर बारी रे, अब किधर भागी? न न न, उधर से हम चल जाए, उधर उधर से आए, उधर से आए, उधर से आए, उधर से हम जाए, इधर से जाए। आ गे मैया गे मैया गे मैया गे मैया, ई तो घर बारी, अब हम किधर भागी? न क्या न घर चलाबे न न, इधर, हाँ इधर से आइल बारे हम, इधर से आइल बारे। अरे अरे इधर आए, अरे रे मैया गे मैया, आ गे मैया गे मैया गे गे मैया गे मैया, चलो बाबा रे। केना केना कऽ हम पैसा व्यवस्था कऽ कऽ तऽ लेलियै गोदना वाली लए आँय? अगर कतऽ गेल छली अखन तक? यौ, एतऽ तऽ गोदना वाली रहै, कतऽ गेलै यौ गोदना? या गोदलियै ने, अहाँके नाम लिखेलियै हन, उएह पैसा आनै लए गेल रहियै ओहि कोन गोदना वाली के बात करै छी तू? यौ, एतै तऽ रहै गोदना वाली। अतऽ हम एलियै तऽ कोइ छेबे नहि छलै। अहाँ केना बात करै छियै? एतै गोदना वाली के हम बैठेलियै, अहाँके नाम जे छै से लिखेलियै, तऽ कहलियै पैसा नहि यऽ, तऽ तते जिद केलकै जे बहिनो कर दिअ, तऽ या 11 गो रुपैआ जे छै से चाची से मांगि कऽ लेलियै हम। हम आधा घंटा से एतऽ बैठल छियै, कोइ कतौ नहि छलियै, आ तू मतलब निकलै छी घर से तऽ छौड़ो के लऽ के निकलि जाइ छी। छौड़ा के? हाँ, पूरा तकलियै घर अंगना बाहर सबमे, कतौ नहि भेटलै ओ छौड़ा। कतौ नहि भेटलै? नहि। ई अहाँ की बाजि रहल छियै यौ? तऽ हम सोचलियै तोरे साथे गेल हेतौ कतौ घुमै लए। बौआ रे आदित्य। की भेलै से? रे बौआ गे म्या ठीके नहि छै घर में यौ। किया, तोरा साथे नहि गेल छलौ? नहीं यौ, हमरा साथे कहाँ गेलै रहै यौ, एते गोदना वाली रहै आ बौआ घर में पढ़ै छलै। आ तू कतऽ ओकरा बैसा कऽ चलि गेल गे छली? म्या गे म्या, ई बिस्कुट खेलियै ना अहाँ यौ? हम किया खेबै? हम तऽ एलियै तऽ यौ, देखियौ ने, ई बिस्कुट में अजीब तरह के महक आबि रहल छै। अये, हमरा तऽ बुझाइ ये बिस्कुट खिया के नहि हमरा बेटा के लऽ के चलि गेल। गे म्या गे म्या, यौ की कहै छै यौ? यौ, ई नशा वाला दवाई दऽ के ई बिस्कुट में हमरा बेटा के खिया के लऽ के चलि गेलै। गे म्या गे म्या, कतऽ हमर बेटा चलि गेलै? हम बेटा बिना केना जीबै यौ? खाली तोरा करतब से भेलौ, सबके घर में घुसने रहता। यौ, नहि घर में घुसलियै यौ, एतै दियो। ये हमरा मार देम त मार दे, लेकिन हमरा बेटा के खोज के आन दिया। तू खाली केले हमरा बेटा के कतऽ देला नहीं देला। रे बाबू रे, रे आदित्य कतऽ चल गेली रे? यो पे सोचू नहीं, यो सोचू नहीं यो। रुको, थाना हम फोन करे छियै। रे बाबू रे बाबू, हम कथी ला चल गेलिए बगल वाली अंगना भने, हम बच्चा के लऽ के जैतू रे। हेलो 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 दरोगा बाबू। हाँ हाँ, ढोलमा दरोगा बोल रहा है। यो हम चूना लाल बाजै छी यो। चूना लाल? लाओ ना। हम चूना लाल बाजै छी। की बात है, की बात है? ये दरोगा साहब, ये जुलुम भऽ गेलै यो। की भेल, की भेल? यो हमर बेटा के एगो मौगी उठा के लऽ गेलै यो। यो नशा के दवाई खिया देलकै बिस्कुट में दऽ के, हमरा बेटा के कतऽ लऽ के भागि गेलै। यो दरोगा साहब के खोज के आनि दिया यो। मौगी उठा के ले गया है? की कहलियै? मौगी उठा के ले गया है। यो समझा के कहियो नहीं समझ। हेलो। चूना लाल जी। हाँ दरोगा बाबू, कहलू की हाँ। हमरा अंगना में गोरा कोई आयल छलै। गोदरा वाली। ठीक है ठीक है, हम आबि रहल छी, राखू। यो कतऽ अपन बाबू के लऽ के चलि गेलै, केना रहबै हम बेटा बिना? चल लगे कतौ ढूंढै छी गे। अरे बाबू रे, किन्ने गेल हेतै गे? यो कोने लग, ओने से तऽ हम अइबे केलियै हन, आ नहि ओने दऽ कऽ गेलै, कतऽ लऽ कऽ चलि गेलै। रे बेटा आदित्य रे, रे बौआ आदित्य रे। अखनी भैंसी दुहे के टाइम छलै आ देखियौ फोन कऽ देलकै लोक सब। घर पर में पानितो नहि पेरलियै आ देखियौ आबि गेलियै, लेकिन मैं उसको छोड़ा गया नहीं। हैं? कहाँ केकर भैंसी खोल के ले गया? हाँ किधर? हाँ किधर किधर? आय? हाँ चुप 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 चुप, हम घर में हवलदार हैं, मुजरिम को पकड़ने आया है। हाँ किसको भैंसी खोल के लगाया? रे बौआ रे। केकर भैंसी खोल के लगाया? यार हवलदार साहब, भैंसी ने ककरो खोल के लऽ गेलै हन, हमर बेटा के के दिन मौगी गोदना वाली उठा के लऽ के भागि गेलै। मौगी उठा के ले गया आपके बेटा को? हाँ, गोदना ये देखै छी हमरा से के नाम लिख देलकै आ पाइ आने लगलियै बगल से तऽ हमरा बेटा के जे छै से नशा के दवाई बिस्कुट में दऽ कऽ। आ ये देखै छियै ये हवलदार साहब, ई बिस्कुट में। इसी बिस्कुट में? हाँ। चिंता नहीं करो, मैं ढोरमा हवलदार 1971 में हुआ बहाल। माँ उस मुजरिम को उठा के पटक देगा और मुंह के फुला देगा। रुको रुको, फोन आबि गेल। की हाँ रहै छै फोन के? पहिले हमरा बेटा के ढूंढ के आनि दिया ने यौ। ए रुको अभी। हेलो, हाँ की बात है, कथी ला फोन केलिए? यौ हवलदार साहब, बाद में अहाँ फोन करब, पहिले हमरा बेटा के पहिले खोज चलू दिअ। यौ, खोज। ए चुपचाप रहो, मेरा घर के फोन है। अभी भैंसी चुक रही है, ए भैंसी चुक रही है तो ओकरा सानी लगा दियौ ना। यौ हवलदार साहब, सानी लगबे हम बाद में, जल्दी लेकिन चलू हमरा ने बेटा के यौ। खोज दिअ। ए पगला गया है ये आप लोग? ए मेरा घर का फोन है। की कहलिए? भैंसी जे नहीं दुहलिए तै दुआरे चुक रही है। की करबै, ई सब जे है लोग सब फोन कऽ दे है पब्लिक। यौ हवलदार साहब, यौ पैर पकड़ै यौ, छी, आब जल्दी कहियौ। चलू, यौ। यौ हमरा बेटा के यौ, खोज दिअ, जल्दी हाथ चलू। जोड़ै छी। अरे अखनी छोड़ू ना। लीजिए आप अपने बच्चा को। रे बाबू रे ई बाबू बच्चा रे, तू कतऽ बस में चल जा रहा गेल रे था वो तो बेटा? आपका एड्रेस बताया तो हम लेके आ गए ये बच्चा को। ये महिला लेके जा रही थी इस बच्चा को। ये बच्चा आपका बेहोश था, ये कैसे लड़खड़ाते लड़खड़ाते हमको बोला आपके यहाँ का एड्रेस, तो हम लेके आ गए। ये महिला लेके जा रही थी। चुट्टा, यही जो है बुशर्ट और टाई के भीतर में अपराधी छुपा रहता है। तुमको हैं? पता है हम कौन है? कौन है तुम? हैं? धर्मा हवलदार के स्थान में कोई नहीं है, सब है जीरो, मैं हूँ केवल हीरो। तुम्हारे ही जैसे लोग के वजह से आज जो है प्रशासन का ये हाल है, क्राइम रेट इतना बढ़ा हुआ है। तुमको पता है हम कौन है? कौन है आप? ये लो सीबीआई। सीबीआई? Physician physician top का फिस क्या बोल रहा है जी तुम? सर कोशिश कर रहे थे अंग्रेजी बोलना। ये क्या पहने हुए है तुम? आय, ये क्या पहने हुए है तुम? बात ये है कि रात जो है छड़ा पैंट पर मुइत दिया, वही दुआरे बाबू वाला पैंट पहन के चल आया। तो ऐसा ही ड्यूटी करता जी? अब क्या करें, ड्यूटी को देखना पड़ता है ना। मुझे अगर टाइम से ड्यूटी करते तो इस तरह का जो डिपार्टमेंट में क्राइम नहीं बढ़ता। कैसे ड्यूटी कर रहा है जी? कोशिश सर कर रहे हैं। हमारा बाबू पहले हवलदार था, ओके बाद दादाजी जो है दफेदार था, आ हम अखनी चौकीदार के पोस्ट पर हैं। तो अनुकंपा पे है जी? जी जी जी। तो अपना ड्यूटी ईमानदारी से किया करो। 3 बेर जो है आवासीय प्रमाण पत्र लगा के बहाल किया है, बुझा। अब बाया हाथ ढेपा फेंका था, बाएं तो उखड़ गया लेकिन बहाल हो गया। अभी अभी ईमानदारी से ड्यूटी करो। ठीक है सर। ए, सर मैं पूरा ईमानदारी वफादारी के साथ मैं अपने घर वाली के सेवा करेगा। सॉरी। क्या बोला जी? मतलब मैं अपने प्रखंड और अपने जिला का रक्षा करूंगा। तुमको पता है ये महिला कौन है? कौन है? ये महिला जो है, ये महिला जो है सोचा बच्चा को किडनैप करके ले जाती है। ये महिला जो है बाहर ले जाके बच्चा का किडनी लीवर निकाल लेती है, उसे भीख मंगवाती है, बच्चा को मार देती है। तुमको पता है? और मैं पूरा पूरा कमान कसूंगा। की कहलिए सर? कहलहुँ जे अहाँके बच्चा के ई एहन एहन महिला लऽ जाइ छै आ लीवर किडनी निकालि के हॉस्पिटल में बेच दै छै आ रोड पे बच्चा से भीख मंगवाबै छै, आ नहि होइ छै तऽ मारि के फेंक दै छै। बच्चा भीख नहि मांगै छै तऽ हाँ, एनाहिते अहाँ सब जे छै बच्चा के राखै छियै। कोइ जे घरमे आबैया बाहर के महिला तऽ ओकरा पहिने जानू, पहिने समझू, तखन जे छै से ओकरा साथ जे छै बात करी। आ कि केकरो अनदेखल के जे छै आबि के जे छै घरमे घुसाइ दै छियै अहाँ सब। ओ तऽ संजोग छलै जे हम आबि गेलहुँ जे अहाँके बच्चा बचि गेल, नहि तऽ आइ की होइतै बच्चा के? हाँ? लाख लाख शुक्रिया सर, आइ अहाँ छलियै, अहाँके वजह से हमर बेटा बचि गेलै। हम जिंदगी भरि अहाँके आभारी रहब। लाख ठीक है, लाख उठिए उठिए शुक्रिया। उठिए उठिए उठिए। देखिए बच्चा को देखिए। अरे जी तुम पढ़ता नहीं है जी? पढ़ते हैं। कौन क्लास में पढ़ते हो? 3 क्लास में। तो ये कैसे लेके चली गई महिला तुमको? बिस्किट में नशा मिला के मुझे बेहोश करके ले तो कैसे मतलब तुम उसका बिस्किट खा लिए? मम्मी नहीं थी आंगन में? अहाँ, कैसे आप कैसे मतलब आप अपने बच्चा को किसी के हवाले छोड़ देते हैं? हाँ सर पैसा नहीं रहे, गोदना गोदलकै तो हम बगल वाली से अंगना से पैसा आने लगले। जब पैसा लोग लिए तो उतने देर में नहीं रहे, बिस्कुट जे छै से गिरल रहे। आ गंध महकलिए तो एकदम गंध तोड़े लगले। तब हमार घर वाला अयलखिन, तब सब बात बतेलिए इनका। तो कैसे मतलब कैसे आप लोग रहते हैं घर में, किसी को आने देते हैं आ कोई बिस्कुट खिला के लेके बच्चा को चला जाता है? ऐसे में क्या होगा? ये जवाबदेही कौन लगा? आप लोग अगर सतर्क नहीं रहिएगा तो पुलिस कितना कितना घर में उजा जा के जो है मतलब पहरा देते रहेगा। आगे से तुम याद रखना, कोई भी अनजान आदमी जब चॉकलेट दे, बिस्कुट दे, आ प्रेम से बोले खिलाए तो नहीं लेना। अगर घर का हो तो ही लेना, बाहर वाला से नहीं लेना, ठीक है? सतर्क रहना आगे से। आप लोग काहे नहीं सतर्क रहते हैं? किसी को जो आने देते हैं घर में, आने दीजिए, लेकिन अगर आप उसको जानते हैं, पहचानते हैं, आपके समाज का है, तब आने दीजिए। अन्यथा अगर कोई भी बाहर का व्यक्ति हो तो उसको घर में मत आने दीजिए, नहीं तो बस यही हाल होगा। आज जो बच्चा ले गया है कल दूसरा कुछ ले जाएगा। ठीके कहै छियै सर। आइ हमरा जे छै से नीक जगती हमर आँखि खुलि गेल। अनजान व्यक्तिके आब जे छै से हम गेटसँ अंदर नहि आबऽ देबै। अपना घरके जे छै से कोइ भेद नहि हम बतेबै। अब ये केस हमरा अंदर में दो दीजिए सर, मैं इसको ऐसे हालत में बंद करूंगा कि जेल के चक्की पीसते पीसते इसको जो हालत खराब हो जाएगा। को लेके जा। हाँ। अब हम जा रहे हैं, ठीक है? ठीक है सर, जाओ हाँ। जाओ, हम संभाल आप लोग भी सतर्क रहिएगा आगे से, हाँ, ठीक है? देखिएगा, ठीक है? इसको तुम देखो, अब हम जा रहे हैं। ठीक है सर, अब ठीक मेरा है। कब्जा में है, उसको मैं देखूंगा। ए सर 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 सर, 100 रुपया दियो ना। क्या करेगा जी? बहू के देह में ताकत नहीं है, हॉर्लिक्स लेबै 2 किलो। हाँ चुपचाप ईमानदारी से ड्यूटी करो, जाओ अब पहले उसको देखो। ठीक है, वेतन क्या महीना से नहीं भेटलै हन तऽ हम केकरा कहबै? ए चलो थाना चलो चलो, बहुत तुम जुलूम कऽ लिया, अब मैं तोरा छोड़ेगा नहीं। चलो, इडियट कहीं का बच्चा चोराता है, चला। हाँ सर। हाँ, लऽ जाओ। लऽ जाओ जिंदगी लऽ भर के जाओ ओकरा सजाय छोड़ब देबै। नहि। एगो बात कहे। अरे बोल ना। ई बताओ कि तोरा से है कि नहीं? अरे रे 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 रे, ई का बोल देले रे? ये ढोरिया, ये हमर वीडियो केहन लागलो? ए तोहर वीडियो तऽ बड़ नीक लगलो हमरा रे। तऽ सोचै की छै कि हमर वीडियो के झट दही तू लाइक कऽ दही आ दोसर के आदमी पर शेयर कऽ दही आ हमर जे चैनल है एम फिल्म प्रोडक्शन तकरा सब्सक्राइब कऽ दही आ हे घंटी के निशान के सेहो दबा दी है। तोर जरे रे ई सब केला से की होय है? की होय है या पगली, या हमर जे भी वीडियो नया नया बनतै ओ झट दही तोरा मोबाइल पर चलि जेतौ आ फट दही तू देख लेबही। ओ ई बात छ। हाँ, किया ने बतेला रे बहन को पहिले कहाँ कहाँ पुछलही?